जबान बाती, हाथ क्यों तू मल रहा है? अरे चैत में दौनी चल रहा है, थारे सर से भूसा निकल रहा है। चैत में दौनी चल रहा है, थारे सर से भूसा निकल रहा है। चुप। ई अखनी दौनी चले तो गीत चला देली ई वाला। प्रधान जी, तऽ कोन गीत चलैये आय? दुर्गा पूजा के चंदा मांगे ला चललिए हन तो दुर्गा मैया वाला ना गीत गबही कि ई जे है थ्रेसर से धुआं निकल रहा है आ भूसा निकल रहा है। दौनी का समय है। अरे रे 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 रे, गे दाई, गे दाई गे, हमरा तऽ पेट में भूख से एकदम पेट में ममोड़ दऽ रहल छै, पेट दुखाइ छै, सतुओ ने पिया रहल छै। बुझियौ। प्रधानमा खैला ई मारि कऽ रहलै हन, पाइ अभी तक एलै नहि एको चंदा आ कोई हमरा सतुआ पिया दिए। कम से कम एक गिलास सतुआ तऽ पिया देतियै ने कोनो चौक पर रुका के। हाँ। आँय? ये तऽ पाइ एतै चंदा में तब ने कोनो व्यवस्था होतौ, चाय बिस्किट आ चाहे सतुआ के। चंदा केना नहि भेलै? पाइ एलै डायरी में, एते आदमी देलकै पाइ। हमरा सबके देख के दुनू आदमी जे हिलेलियै कमर के तऽ सब 500 के तें नोट दुआरे निकालि के दुनू दऽ देलकै। आदमी के रखलियौ हाँ जे पाइ झहरतै, कियाकि पोरका जे चंदा केने रहियै अकेले घुमि घुमि कऽ हाँ। तऽ कोइ नहि देलकै। ताहि दुआरे जे प्लान सेट केलियै, दुनू आदमी के साथ में रखबै तऽ नाचि गाबि के जे मंगबै ना हाँ। तऽ तुरंत लोग पाइ निकालि के दऽ ये देतै। दैया, तऽ ताहि दुआरे हमरा सबके गाना गाबै तऽ दिअ। सभे जे छै से कोइ 150 से कम नहि देलकै आ तभी प्रधान खाली कंजूसी करै छै। गे मैया, गे मैया। हमरा सबके हैबिट बनि गेल है हिंदी, भोजपुरी, मैथिली गाना पर नाचे के। ताहि के लऽ कऽ हाँ। सुनाबै छी अपन गाना। अरे जे मन हो से गाओ, बुझला कि नहि? बब कटी बाती हूँ नैन लरे बाती हूँ, बब कटी बाती हूँ नैन लरे बाती हूँ, दिलवा मचल गया है। प्रधान जी, हाँ हाँ चैत में दौनी चल रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है। चैत में दौनी चल रहा है। प्रधान जी, हाँ हाँ देखियो ये ए गाना। भाई साहब, नमस्कार नमस्कार। हम सब दुर्गा पूजा समिति के लोग छी, घोरबा प्रधान हमर नाम है, बुझलहुँ की बोलू। नहि? ताहिके चंदा मांगे ला एलहुँ हन। हाँ। दियौ जल्दी 251 रुपैआ। चंदा हमरा पास कहाँ? हम मालिक से नहि लेबै चंदा। आय? हम तऽ ड्राइवर छियै, हमरा पास पैसा कहाँ से रहतै? अरे यहाँ दियौ ना, मालिक देलकै चाहे यहाँ देलियै, बात एके होइ छै। हमरा पास पैसा दे है, मालिक से लियो जाके। अरे मालिक तोरा कहीं पैसा नहीं देने हो? आँय, झूठ केना बोले छै? मालिक तुरंत निकाली पैसा। एहि बेर मालिक हम सब पैसा नहि सोचलिए दे हन है। कि धूमधाम से दुर्गा पूजा मनेबै। हाँ। अरे रे अने- रे रे, दुर्गा माता के पूजा ले तू कंजूसी करे छे रे? निकाल लोग निकाल, तऽ पैसा निकाल, नहीं है, मालिक से पैसा लियो जाके, हमरा पास पैसा नहीं है। है मालिक से लिए अगर पैसा। एहन बात किया कहै छै बौआ? अहाँ दियौ ने पाइ। ओना पैसा नहीं नहि देते हमरा प्रधान पास। जी यौ। आँय? जब तक ई डांस नहीं करते नागिन वाला पर एकटा, तब तक नहीं ऐ देते। देखा दी, देखा दी, देखा चल, दी। हाँ। एकटा गाना डांस देखा दी। मैं नागिन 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 डांस नचदा, मैं नागिन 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 डांस नचदा, मैं नागिन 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 डांस नचदा। चुप चुप चुप, ई गीत तू किया गली रे? की भेल प्रधान जी? खेती है पथारी में जे आइ काल्हि ढोरिया घूमैत रहै है, नागिन वाला के कहलकौ गीत गाबै ला? आ एतऽ चलि एतै तब बतहा कहीं के। आरो कोनो गाना नहीं हौ? दोसरा कोनो गीत दे, नागिन नागिन। रे रे रे, तो चिन्ना के प्रधान जी जे छै से देतै तऽ बड़ी कंजूस लागै छै। गे दाई, गे दाई। दही ना, निकाल ला। निकालो पैसा जल्दी। नहीं है हमरा तू जेब में। देबही कि नहीं देबही कि पैंट हम खोलियौ? हमरा पास पैसा रहता तऽ दे देते रहे अहाँके। चुपचाप निकाल पाइ। पैसा नहीं है हमरा पास। बिना पैसा लेने हम सब जाय वाला नहीं छियौ, से बात बुझ ले। पैसा दे, मालिक से जाके लियो ना अहाँ। रे पैसा निकाल, पैसा रे। पैसा रहते तब ने देब अहाँके। जब तक नहीं देबै बौआ चंदा, ना। नहीं कोनो होते यहाँ के धंधा, बुझलौ कि पैसा- नहीं? गाड़ियो नहीं चला देब इलाका में। गाड़ी तऽ चलबे करतै, केना हाँ ने चलतै? कियाकि हम आरी गुरी लोक नहीं छी, हमर नाम छी ढोरबा प्रधान, आ ताहि दुआरे हाँ। आ पूजा पर एहि बेर हमही बैसे वाला छियै। हाँ। तें ने तैयारी में पूरा छियै, पीरा धोती पहिर कऽ। जल्दी निकाल ला रे, निकाल ला। अच्छा, गाड़ी खोल के पैसा दै छियै। जल्दी ला। लाउ जल्दी निकाल कऽ। तब गाना शुरू करो, गाना शुरू करू। गाएगा, हो मजा आएगा, हो गीत गाएगा, हो मजा आएगा। इस बार पंडाल में मजा लगेगा। अब की बार 511 चंदा लगेगा। पैसा लियो, पैसा लियो, चंदा लगेगा। अब की बार 511 चंदा लगेगा। अरे रे रे रे, 100 रुपया तोरा निकल लो। 2100 रुपया आप जा अरे रहे हैं। कहे नहीं है सिया पर 100 रुपया में की होते? 511 के हम सब चंदा कटे छे। 2100 रुपया में 100 रुपया में बाबा की हुए वाला है? जमाना देखे जे कते महंगा भ गेलै। मूर्ति एक सौ बाजार में बाजा लगेगा। 100 रुपया बहुत काफी है। आप हाँ। बाप के नाम लिख लियो, बुझियो आप दादो के नाम से अरे लिख लियो। गीत गाएगा मजा आएगा, गीत गाएगा मजा आएगा। अरे पूरा पंडाल में बाजा लगेगा, बाजा लगेगा। अब की बार 511 चंदा कटेगा। अरे अब की बार 511 चंदा लगेगा। हम बाप के नाम लिखियो ना पहले। नहीं नहीं, 500 रुपया दियो। पहले हम बाप के नाम लिखियो ना। अरे रे 2100 रे, रुपया में? दुर्गा पूजा में हाँ। बड़ा बड़ा हौरन सब गाछ पर टंगाई छै, बहुत बड़ा 100 पंडाल लगै रुपया छै। दिया है तो खाली तोरे नाम लिखेगा। अरे हम बापो के नाम, माइयो के नाम लिखे थे। हाँ, की नाम है बाप के नाम? हाँ, तुम्हारे तुम तो तोरा नाम बतासा कुमार। देख दाय प्रधान जी, हैं? ई कोई आधार कार्ड बनै छै जे बाप के दादा के सबके नाम लिखै ना छै? कहलिए के आदमी के नाम लिखबै बतासा कुमार। हाँ, बापो के नाम लिख लियो। से किया पाई देलियन ज्यादा? तो हम बापे के नाम से नहीं चिन्हे रे हमरा। 100 में क्या गो पूरा खानदान के तू नाम लिखे हाँ। दा। अपन दादो के लिखा। अच्छा लिख। प्रधान जी, ठीक है, लिख ज्यादा दै छी। टाइम पास की नहीं नाम है करवा। बउआ बाबू के? रसगुल्ला पासवान। रसगुल्ला पासवान। आ ओहिके बाद दादा के? मिठाई। मिठाई, मिठाई लाल। मिठाई लाल, ठीक भऽ गेलै जो। ठीक ठीक है, जा छी। अपने लगै छै काला जामुन बहुत पोता कही। चल चल आगे बढ़ू। हाँ, शुरू करू, शुरू करू। अरे रुक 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 रे। हाँ। ओहि बेचारा के शुक्रिया अदा केबे ने केलिए? 100 रुपया देलकै तऽ तकरा शुक्रिया करबी ना अदा? ये करही ना शुक्रिया दा। देख दैया गे, 100 रुपया जे देलकै बबुआ। हाँ। बतासा कुमार। बतासा कुमार, ओकरा तोहे तेहे दिल से, लोहे लोहे दिल दिल से से। शुक्रिया यादा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। चलू आगा बढ़ू। चल। हाँ प्रधान जी। अरे गाना गाएगा मजा आएगा। या प्रधान जी। ओ भाई साहब। हाँ भाई साहब। दियौ, हम सब दुर्गा पूजा समिति के लोग छी आ चंदा मांगे ला एलो हन। बहुत अच्छा। आ हर जगह से चंदा मांग रहल छियै। एहिमे नाम भेल ढोरबा प्रधान, बुझलहुँ, एहि गाँव में सबसे महान। बहुत अच्छा बात है आपका तै नाम दुआरे। जो है, नाम से हम बहुत खुश हुए। जी जी। आप इसीलिए- दुर्गा पूजा का चंदा लेते हैं। हाँ। बहुत अच्छा बात है। बढ़िया से सजाइएगा, खाली खाइएगा। पूरा पंडाल देख में दैया, बाजा लगेगा। ई की कहै छी अहाँ? राति में नाच बहुत होगा। बड़ा बड़ा हौलन सब सबटा पेड़ पर टांगल लेते, बहुत पंडाल से सजायल आई जेतै बेर जे दुर्गा माँ के। है चौकी तोड़ नाचो होते। हाँ। वाह वाह, तब तो हम आएंगे देखने के लिए। आ कितना एगो पैसा देना चौकी पड़ेगा? नहि, चारि चारि गो चौकी जे जादे छै से नहि। टूटतै। वाह कितना लगेगा? 511। गाना लगा के सुनाओ, गाना लगा के हो सुनाओ। गाना 511 गाएगा तो नहीं हो देंगे। मजा आएगा, हो गाना गाएगा, हो मजा आएगा। अब पंडाल में पूरा बाजा लगेगा, बाजा लगेगा। अरे अब की बार 511 चंदा लगेगा। अब की बार 511 चंदा लगेगा। 511 रुपया दियो। अच्छा, उतने पैसे मेरे पास में है कि नहीं देखते हैं। आँय? मेरे पास में तो उतना जे है जमा से कर दियो, बाकी अहाँ बाद बादो में में लिख पेड कऽ दे सकै फिर छियै। हम एबै न मांगे हाँ, ना। ठीक ठीक ठीक, बहुत अच्छा। तो दियो। ऐसा कीजिए। हाँ। ये जो है 100 रुपया रख लीजिए। जी, जी, ठीक है, और जगह बतला दीजिए, हम आपके यहाँ पहुँचा देंगे। की नाम हुआ है आपको? मेरा नाम जो है बादलानी। बादलानी। जी। बादलानी। जी। मतलब बदल देख तो रहल दैया, है। प्रधान जी, हाँ? बादरानी तो महिला के नाम ने। आ नहीं, छोड़ू नहीं, ना। बाप का भी नाम पूछ लीजिए ना। तो मेरे बाप का नाम क्या नाम है हुआ बाप जी के? चांदलानी। चांदलानी। और जुबान आपका नाम- नाम बादलानी। दादा का नाम? दादा का नाम सूरजलानी। सूरजलानी। जी जी। ठीक। इनको जो है 100 रुपया दिया है, बाकी पैसा बाद में देगा। शुक्रिया अदा कर दीजिए। हाँ। अब बाद में नहीं देगा तो देते ना, शुक्रिया अदा कर लगे। लिखा गया 551। शुक्रिया अदा करे लाल छी ना, चल कर जल्दी। ठीक छै। हाँ। इन्होंने 100 रुपया प्रदान किया है। जी जी। इनको तहे तहे दिल से, हाँ। लहे लहे दिल दिल से से। मैं शुक्रिया यादा करती करती हूँ। हाँ। ठीक है, मैं जाऊं। लेकिन जरूर अहाँ एबै। हाँ, अरे पहुंचा देंगे। पूजा पूजा में पैसा शामिल जरूर होबै, पहुंचा बुझलियै? जी, जी, जी। प्रसाद खा के जाए। ठीक ठीक। एहि बेर पूजा पर हम ही बैठल जा रहलियै। वाह वाह, बधाई हो आपको। बहुत कमरा सुलेशन। और हलवा और बुनिया झाड़ के प्रसाद रहते। पोरका जे रहे खाएंगे हलवा जरूर। के रहे ना। जी, जी। प्रसादी। एहि बेर जे है पूरा जे हम जे है मोतीचूर के लड्डू बुनिया झाड़ के। भैंसी के घी में छनबै, वाह। बुझलहुँ? ठीक, ठीक। ताहि दुआरे अहाँ सब गोरे के हकार दऽ रहल छी, पूरा परिवार के। ठीक ठीक, हम आएंगे। आगाँ बढ़ू। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। तो जरे रे, ई सब केला से की होय है? की होय है या पगली? या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, पहिले किया नहि बतेला रे बहन? पता पहिले कहाँ कहाँ पुछलही।